दोस्त। हाँ दोस्त। आइ मैडम बल्लेत कऽ देलकै। ए मैडम अबैत होते, रास्ता में होते, ओकरा बॉयफ्रेंड बहुते रहे नहीं, आई अपने सब पटबै छी मैडम के। अरे सुनू दोस्त। हाँ दोस्त कहो। दोस्त मैडम बल बनि थनि के अबैत रहे, बुझाइत रहे मित्री खा के अबै कि बड़ तौरा तऽ पछाड़ी सोरैत रहे। ए दोस्त। हाँ दोस्त, ओकर हम तऽ देखै छी ने जवानी, तऽ हमर एक सिलेंडर के इंजन डोलऽ लगैया। दोस्त ओहन बात नहि करू, ओहन करबै तऽ दोस्त दो दिन तऽ पढ़बै लए नहि आयत, बुझली ने? अच्छा आबैत होते, दोस्त, अभी अपना दोस्त। से मन लगा के पढ़ो। दोस्त, पढ़ू पढ़ू। दोस्त। बनाऊ दोस्त, पहिले होमवर्क बनाऊ ना। दोस्त होमवर्क दोस्त अबै है, अबै है, हेलो, दोस्त, पढ़ू पढ़ू, पढ़ू पढ़ू, पढ़ू पढ़ू पढ़ू। हाँ कोचिंग पढ़ा के अबै छी हम। हाँ हाँ अबै छी कोचिंग पढ़ा के, की मिलेम ना अहाँ से। हाँ हाँ। Good morning madam. Good morning madam. Good morning, good morning, good morning. बैठ। तोरा सबके हाँ रखै छी। तोरा सबके जे काल्हि हमक देल रहली हमक हाँ बना के आयल छी कि नहि? आयल छी मैडम, आयल बना छियै। के। ई कोन हुलिया तोर? ई कोन हुलिया बजत खसुआ लकवा वाला कोन हुलिया हुई? मुर्गी कट, मुर्गी कट, मुर्गी। मैडम मैडम। कथी? मैडम। मैडम। आके धोरी में चुची घुस गेल। ले सुन, ई बदल खसुआ बजर खसुआ नहीं करी, यही मैडम। तो ध्यान रही हो, पढ़े लिखे नहीं हो हो। मैडम धोरी बजर खसुआ, चुप चल पा। धोरी के बता के राखू। बजर खस बोल बे बेसी रे बजर खसुआ, पढ़ जल्दी पढ़ पढ़ हमक देखो। कबीर काने क कान चुन का खर्चे की ई कथी दूर पढ़ै की। छी तू? कबीर काने नहीं देने छलै मैडम याद करला। सुनो हमरा सुनो, देख कॉपी देख। हमरा एगो याद आबि गेलै मैडम, एगो। हाँ तो दोस्त सुनो। दोस्त दोस्त हमरा याद है दोस्त। नहीं हमरा दोस्त एगो बैठल सब अहाँ दोस्त सुनाइ- एनी सुनू मैडम। हाँ अहाँ तऽ सब दिन पुछलियै, कोइ तऽ अहाँ से पूछै छियै प्रश्न, हम सब दिन उत्तर देली, अहाँ से एगो प्रश्न पूछै छियै, अहाँ देबै उत्तर? ले तू हमरा से क्वेश्चन पूछबी? हाँ। तोर एते हिम्मत, पूछ जल्दी पूछ। मैडम। सबसे टैलेंट छी। मैडम। हाँ। अहाँ के इज्जत हाँ, हमर इज्जत की? है ना? हाँ। मैडम इज्जत अकेला है पियर पियर रे कलर करैले छी कलर। कलर मैडम हमरो बकरी के बकरी के नंगरी एहन देखै छलै पियर पियर लै छलैया। छोड़ा बजार खसा आ भजना सजना कहाँ हो जे भजै छलौ भजना। ओ आबैत हेतै, ओ 10 मिनट गेल छलै बड़ी मिनट गेल आबे दही आइ ओकरा तऽ हम गोर हाथ सब अबै है मैडम, अबै है, या चलि आयल बे, चलि आबे आयल। दे, आबे दे। या आबि रहल है भजना तजना। तू पढ़ न अपन। पढ़ै छी मैडम, अपन पढ़ै। पढ़। अरे यो दोस्त, आइ तऽ मैडम जी के पटाइए लेबै। आ सात तुला तोले के। नमस्कार मैडम जी, नमस्कार नमस्कार। केना नमस्कार होय है बच्चा खसुआ? मैडम जी केना करी त अपने चुतरा फोड़ देलकै। आ भजना तू आ भजना। चलो लगे तू मैडम। दोस्त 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 बजर खसुआ तोरा। मैडम जी, मैडम छोड़ दियौ, हमरा दोस्त के छोड़ दियौ मैडम। दोस्त तोरा मारबो, तोरा मारबो। बवाल कर दी तू बवाल। हमर एहन एहन दोस्त है ना मैडम, अहाँ जे पहिले पढ़ा देबै हम सब तऽ सीधे अंतरिक्ष में पूछबै, अंतरिक्ष में, बुझलियै? Thank you बनबै, thank you. बजर खसुआ बैठ, हमक देखो हम। उ जे हबे देखाइ हबे ना, ओहि जगह ढुकि के निकलि जेबै। मैडम जी। हाँ। हम काल्हि खुना देने छलियै ना? हाँ। याद कऽ के आयल। सुनो जल्दी सुनो। पटना दे पाइ फथोबे में। हाँ हाँ फटा के। कथी बजै छी रे? मैडम जी खुना बजर दै छी। खसुआ। काबिल का ने क हाँ। मैडम हमला दले त मुँह देखियौ ई तोरा संग जेबो, तोरा संग जेबो। मैडम जी अभी बाकी है। हाँ, हमर 4 गो बॉयफ्रेंड है, तोरा संग जेबो। मैडम जी एहन बात नहीं कहू ना, हमला दले देबे त ओकरा भूल देबे, एगो आलत में। अमाय कान सुन का हर से की मैडम जी हमर छी ए बाबा। ये बजर खसुआ। ए ई ई कोन डिजाइन तोर ई? मैडम ना? मैडम जी। हाँ? एक बार थमेल बाजार गेल रहिए ने काठमांडू। थमेल बाजार? जी। हाँ। ओहन छौरी सबके देखने रहिए इतना बड़का जींस। हाँ। आते पर से बन्ने ना। हाँ। तो छौड़ा सब बड़ लाइन मारे, तो हम कहले हम बांध लेबे तो मैडम जी और लाइन मारते। खसुआ मोगिया बाबा बैठ। मैडम भजना अब तू सुना भजना। हो मैडम। हाँ सुनो इने सुनो भजना। कथी सुनाओ? भजना हम्मा के याद कर लाई देले से सुनो। भजन सुनाओ। हे भगवान केहन विद्यार्थी हमर क्लास में चलि आयल है रे। हमक देल रहलो हमक। हमक? हाँ। अहाँ हमरा कहिया देलियै? हे भगवान तोरा कथी के बात करै छी तू? तू कथी के बात करै छी रे? हमक कहै छी हमक। हमक मैडम जी। हाँ। हमला भजन अबै है। सुनो। भजन हमरा सुनो, हमक भजन नहीं हमक। अहाँ नहीं कहली भजन सुनबे ला। ओकर नाम भजन त भजना। ए एकर नाम है भजन। हाँ। ओकरा साथी हम सुना देबे त मतलब नहीं हेतै। हां त ठीक तू सुना, बैठ बैठ तू मुर्गा बन, मुर्गा बन, मुर्गा बन। भजन सुनबी मैडम? रे उ कोन मुर्गा बनी छै रे? ते तेरा बने बन के देखा दू ना। ले हम मैडम। बन के तोरा देखैया। हाँ। कान पकड़ के उठल रह, बैठ रह, कान पकड़ के बैठ। कान कान पकड़ के बैठू। पटना आ ई चल, ई हमरे कान, हमरे कान पकड़ भी रे, हमरे कान पकड़ भी रे, अपन कान पकड़, अपन कान। मैडम मैडम कथी बैठ तू कान मैडम अहाँ के हम- मैडम आ बैठू, उ थला बल भी दोस्त हां बिगड़ा दोस्त। सब चल आयल। दोस्त आने बाद उता हम मौन धारण करे छी, हम भजन सुनबे ला जा रहल थी। सुनाओ सुनाओ। दोस्त तोरा भोज सुनाओ, भजन के सुनाओ। बाद। ढोलबा हमरा कथी ने कथी कटैया मैडम। बजर खसुआ। आय अहाँ लकड़ी करै छी मैडम। मैडम हम भजन याद कर लेलियै, हनुमान तलिधा। सुन आइ शुक्रवार सबके पढ़ा देल छियौ आ जे नहीं पढ़ले से शुक्रवार चल एगो एगो डांस क के देखो सब। ना मैडम ओहि से पहिले एगो हनुमान तलिधा पढ़बै, बिहान थैन हे, बिहान के पूजा बढ़िया हेतै, एहि दुआरे एक दिन भोला बाबा के आ कथी कहै हनुमान जी के एक्स्ट्रा हम भजन सुनेबै, बुझली मैडम? हम सुना दै छी कनके ताके थे। हां ठीक है सुनो। जय हनुमान ज्ञान गुण थागर। हां मैडम जी भर दिया हमरा रसगुल्ला से गागर। ये छोरा तोरा ताली ताली ताली। बजर खसुआ तोरा के ताली लागल। मैडम जी कते निमन भेलै, दो कते ताली निमन बदल के है। हालात लगे मालिक जी। मैडम जी मैडम जी अहाँ के सर्टिफिकेट के हम मैडम जी, अहाँ बैठू। डिलीट कर देब। उ थोड़ा बल बिगड़ल। अब तू सुनो, कथी सुनेबी? मैडम कथी सुनाओ बोलो। सुनो ना जे आबै छै से सुनो। कथी सुनाओ कहबी एते तब ना। बिगड़ल आदमी सब तो सब सुनल, अब तू सुनो कोन नमूना सुनाबै छै सुनो। कथी कोन नमूना सुनाओ मैडम जी? नहीं आबै त बैठ, नहीं आबै त बैठ रह। बजर खसुआ आइ भजना। हां मैडम। नहीं मैडम अब हम सुनाबै छी, हमरो याद भ गेलै। सुनो साला मैडम जी हां ए फॉर एप्पल, हां बी फॉर डबल एप्पल, हां सी फॉर दू दू गो एप्पल। सी फॉर दू दू एप्पल होई रे, सी फॉर दू दू एप्पल होई है, सी फॉर दू दू एप्पल होई है। हमर बजर गार खसुआ लाओ। बैठ बैठ। मैडम जी हाँ। अहाँ कथी देली डांस नहीं? हां डांस क के देखो तू। भजना अथमदा हां दुनू के डांस करके देखा। हां त क के देखो। देखा जे दिया? निमन डांस करबे ओकरा मैडम जी नहीं मारतो। मैडम जी नहीं मारते? मैडम जी हमरा लगेबै कि नहीं? हां अहाँ लगेबै कि नहीं? डांस कर देबै? अहाँ लगेबै? कथी लगेबै? गले लगेबै, गला। ओ गला लगेबै, निमन डांस करबे। चल दोस्त दोस्त गला लगे दे मैडम। हम डांस कर दै छी। मैडम जी डांस करियै? केहन डांस करू मैडम? निमन ढोरबा जैसन, ढोरबा जैसन। माइकल जैक्सन देखा करू। हां हां कि रजनीकांत देखा करू? रजनीकांत जैसन। रजनीकांत देखा मैडम। हां मैडम हम गीत गा दै छियै। हां हम मैडम ए दू बात बैठ, एक डांस करते या तू हम गीत गा दै छियै। बैठ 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 अभी। हां मैडम। ए दोस्त दोस्त डांस करबी त हां तू डांस कर, तू डांस कर तीनों। दोस्त मैडम जी हां ई तो बड़ी खान से नौटंकी करे, हमर डांस देखो। हां पार्टनर कनी गीत सुनाओ। बहे प्यार बैया ननदो भैया तू के तुरंत कारे देहिया बरस। ई कोन डांस छलो रे तो सके? Madam ji English English dance. English dance? Pawan Singh के पवन सिंह के इंग्लिश लॉलीपॉप। लॉलीपॉप रे त छक्का जैसन ने करै छै, तू छक्का छी से। मैडम जी हां अहाँ ओकरा थका करिए गो। हां उ छक्का जैसन कर एने ना करे। अत्ते कोई हमरा और डरे अत्ते दिन से पढ़े है ना। हाँ। हमरो और के यही बात पर थका छाल गई एकरा पर। दो दोस्त हम दो के बात अरे हम बात नहीं होत। दोस्त अहाँ कहियो देखौलिए हमला। दोस्त खोल दे, तू खोल दे, हम भेज छी। हां तू भेज दो दोस्त, हम भेज तू एक हम देखब छी। भेज तू। ए ये क्लास में तक, क्लास में तक बैठ बैठ बैठ। दो जी मैडम जी अहाँ सत हारि गेली मैडम। हम हारि गेली। हम नाच के लिए अहाँ नहीं लगेली हमरा मैडम। निमन डांस अकेला क के देखाबी त हमरा दुनू के गला लगाओ मैडम। देखी दोस्त मैडम दोस्त देखी दोस्त तू कैसी ने गया, हम लगा के दिखा दे। लगाओ तो दोस्त। रे गाना सुनो, गाना गाना सुनैयो। हां के मालवा आइटम बवाल